28 29 30 साल के जे नौजवान छै, ओकरा नौकरी चाही, ओकरा रोजगार चाही। आ ई जे सरकार छथिन, तऽ महागठबंधन जेना वादा कऽ रहल छै जे हर घर से नौकरी देबै, ई संभव छै सरकारी नौकरी? वो तो पहले कहलखिन कि इतना रुपया कहाँ से लाएगा। पिछलो बार कहने रहथिन इतना रुपया बाप के घर से लाएगा, तो फिर कतऽ से देलखिन? 17 महीना के सरकार में नौकरी देलखिन। किनकर रैली छै आइ? रैली छै। मतलब रैली सभा किनकर छै? ई फरियाद के छै। कि के फरियाद? फरियाद मधुबनी में जे ये। फरियाद के छै। हाँ। आ के आबि रहल छै? केओ एकटा नेता आबि रहल छै दिल्ली से, के आबि- दिल्ली से आबै छै, कोई कतऽ से हमरा ओनाही कहलक, हम गेलहुँ। तऽ किनका के आबि रहल छै? तऽ अहाँके नेता केओ आबि रहल छै? के आबि रहल छै? ओ राहुल गांधी के बचिया। बहिन? हाँ। बचिया कहै छै? बहिन, बहिन। अरे मेडिकल झा को देखना। किनको? गुड्डा झा को। किनको? प्रियंका झा? प्रियंका झा है? नहीं, ये गांधी। झा बोल रहे हैं। अरे हम मुद्दा रहेगा रोजगार, बेरोजगारी के खिलाफ रहेगा। हम सब मिथिला टॉकीज के गाड़ी लऽ कऽ पूरा ई क्षेत्र घुमि रहल छी। विधानसभा चुनाव चरम पर छै। पहिला चरण आइ छै, दोसर चरण जे छै से 11 तारीख के छै। अब ई घूमऽ के दौरान एतऽ हम अरेर में छी, अरेर हाई स्कूल पर, बेनीपट्टी विधानसभा क्षेत्र छै। और एतऽ एखन ई कार्यक्रम के संबोधन करै जे सभा आयोजित भेल छै, प्रियंका गांधी आबि रहल छथिन। कांग्रेस के बड़का नेता छथिन, गांधी परिवार से छथिन। एतऽ किछु लोग छै, हुनकर समर्थक सब छै या फिर जे हुनका चाहैत हेतै ओ सब आयल छथिन। हुनका सबसँ हम बात करब आ जानबै कि कैला आयल छथिन आ की माहौल देख के आयल छथिन, केना की छै। कतेक दूर से आयल छी अहाँ सर? कतेक दूर से आयल छी? बेनीपट्टी विधानसभा से। कोन गाम भेल? बेनीपट्टी बेटा। तऽ हिनका समर्थन करै छी अहाँ सब? पूरा दिल से समर्थन करै छियै। कथी पर? नवयुवक छथि, हमर सबके ग्रामीण छथि, ताहिके अथी पर बाहरी नहि छथि, अथी लोकल आदमी छथि। की माहौल छै हुनका प्रति एखन? बहुत बढ़िया माहौल छै, बहुत मत से जीतता। कुर्सी देख कऽ तऽ नहि लागि रहल। एखन 1 बजे अहाँ सबके प्रोग्राम होय वाला छलै। अच्छा, तऽ आब भीड़ आबि रहल छै, एकदम गाछ लग लोक छै अटकल। जखन तऽ नेता औथिन तखन ने भाषण लोक सुनेथिन। अखन पूरा गाछ तछ लग 60 जगह लोक छै अटकल। नेता के जहन अथी हेतै तखन रौदा में एतै। तऽ एहिसँ पहिले जे विधायक छलै अहाँ सबके, हुनका से कतेक खुश, केना की? ओकरा से एको रति खुश नहि। ओ अपन जीतला आ हाईवे में अपन 20 बीघा जमीन बनेला। कोन हाईवे? बेनीपट्टी से जे है से हाईवे जा रहल छै चौर बाटे भगवती स्थान, ताहिमे ओ 20 बीघा जमीन अपन बनेला और एकोटा जनता के कुछ नहीं केलखिन। टिकट तऽ फेर भेटलै हुनका बड़ा टिकट रुपया पर 3 करोड़ पर खर्च कर लेले था। हाँ, तऽ कहाँ छलहुँ अपने सब जे कैला वोट करते लोग? वोट एहिले हिनका करतेन कि हिनका जितला से महागठबंधन के सीट बढ़ते और जहन सीट बढ़ते तो सरकार बनते और जब सरकार बनते तो युवा के जे 18 से लऽ कऽ और ये 30 29 28 29 30 साल के जे नौजवान छै, ओकरा नौकरी चाही, ओकरा रोजगार चाही। आ ई जे सरकार छथिन, तऽ महागठबंधन जेना वादा कऽ रहल छै जे हर घर से नौकरी देबै, ई संभव छै सरकारी नौकरी? वो तो पहले कहलखिन कि इतना रुपया कहाँ से लाएगा। पिछलो बार कहने रहथिन इतना रुपया बाप के घर से लाएगा, तो फिर कतऽ से देलखिन? 17 महीना के सरकार में नौकरी देलखिन। आइ जे छै से हुनकर जे विजन छै, हुनकर विजन पर में ई काज कऽ रहल छथि। किया तऽ ओ कहलखिन कि हम 2500 रुपया अथी 2000 रुपया देबै पेंशन, वृद्धावस्था पेंशन, तऽ ई 1500, 1100 केलखिन। आइ ओ कहलखिन 200 यूनिट हम बिजली फ्री देबै, तऽ ई जे छै से 125 यूनिट बिजली फ्री देलखिन। हिनकर अपन कोनो विजन नहि छनि। हाँ, अहाँ कहाँ से आयल छी? अरेर से। किनका समर्थन में आयल छी एतऽ? किनका रैली छै आइ? रैली छै। मतलब रैली सभा किनकर छै? ई फरियाद के छै। कि के फरियाद? फरियाद मधुबनी में जे ये। फरियाद के छै। हाँ। आ के आबि रहल छै? केओ एकटा नेता आबि रहल छै दिल्ली से, के आबि- दिल्ली से आबै छै, कोई कतऽ से हमरा ओनाही कहलक, हम गेलहुँ। के कहलथि? हाँ? के कहलथि? नेता देखै छै से कहू चोरी नुकी ये। चोरी? यार हम सब छी। मतलब किनका समर्थन लेल आयल छी से कहू तऽ। हम आयल छी फरियाद अहमद के लेल। अच्छा, फरियाद अहमद। हाँ। अहाँके अच्छा, ठीक छै। तऽ हिनकर जे छै जे भेजलखिन हँ तिनकर नाम लेलखिन हँ, बाकी ठीक छै। अहिना लोग भीड़ अबै छै एतऽ। अहाँके की नाम भेल? अवधेश पासवान। की नाम कहलियै? अवधेश पासवान। अहाँ कतऽ से आयल छी? एके जगह के लोग। अच्छा, ई पूरा ग्रुप बनि के बैसल छी की? हाँ। तब कैला अहाँ जेना युवा छी, अहाँ कैला करबै वोट? मतलब अहाँ की सोचि कऽ करबै वोट? आ हम एहि सोच के करबै काल्हि के हमर धिया पुता पढ़ल लिखल है, नौकरी चाही, नौकरी दिअ वाला पार्टी छथिन ई। हम एहि लए करै छी। अभी रिक्शा चलबै छी, धिया पुता के पढ़ा रहल छी, मेहनत कर रहल छी, तऽ हमरा आशा है कि हमरा धिया पुता के सरकार नौकरी देत। बीतल सरकार जे छलै एखन जे चल रहल छलै शायद जे जे- छलैए, अभी तक तऽ नौकरी नहि देलकै हमरा सबके नजर मे। तऽ ओ सब भेट गेल छै। सरकार के जे कएटा योजना एलै तऽ ओहि सबके लाभ भेटल? नहि, हमरा सबके कुछ नहि भेटल है। तऽ चाहि रहल छी जे आब भेटत शायद, हमरा उम्मीद है इस सरकार से। तऽ हिनका से कतेक अहाँके उम्मीद है, अहाँके रूपन झा जी से जे प्रत्याशी? बहुत उम्मीद है। विनोद झा जाके आदमी गारि नहीं देबे चाही, लेकिन बहुत घटिया काम कल, हमरा से कुछ नहीं देखलक कहियो। भेट घाट करऽ अबै छलै? कहियो कुछ नहीं, कोई चिन्हबो नहीं करे ओकरा, चेहरो नहीं। नहि चिन्है चेहरा? कोई नहीं। कए बेर से मंत्रियो भेलखिन, कए बेर से टिकट भेटलै हुनका, फेर भेट गेलै एक बेर। अब से केना दे, पार्टी वाला लोग से वो समझे। हँ, की कहै छलै बाबा अहाँ? कहले जीत के जाए है से तऽ कहियो दर्शनो नहि एलै करऽ ला, पुलिया आ पुला के बनौते। तऽ एखन जे रूपन जी छथि से एता भेट करऽ? भावना झा एक बेर जीत के गेलै तऽ पूरा प्रखंड के रोड दौड़ा देलकै, चलऽ वाला लायक नहि रहै। तऽ भावना झा के कहाँ टिकट भेटलै एहि बेर? आब ओहिमे पार्टी नहि देलकै ओ अलग भेलै, पूरा नया के लेलकै ये। तऽ किनका के आबि रहल छै? तऽ अहाँके नेता के आबि रहल छै, के आबि रहल छै? ओ राहुल गांधी के बचिया। बहिन? हाँ। बचिया कहै छै? बहिन, बहिन। तऽ एखन तक 1 बजे के छलै, तऽ एलै था नहि अहाँके? आबि रहला के थोड़े काल मे। लोक कहाँ छै? लोक सब रोडो पर के आबि जेतै तऽ नहि भरत बुझाइया। नहीं भरतै। लोग तो रहते हैं कि जगह नहीं मिल। अरे 12,000 आदमी तो परकलिये में है, तो सब कहीं आबै वोट बेर में नहीं। की कहि रहल छै अहाँ? लोग इतने की जगह बड़ा एकदम मोटा तोटा वाला छी की? तेजस्वी सरकार बने के नहीं बेटा बन ले। अच्छा, की नाम कहलिए? हमर नाम मोहम्मद रियाज है। पूरा जोश में छियै? जी, जोश में छिए। तऽ की उम्मीद है जे उम्मीद है कि उनकी तेजस्वी की सब करे तेजस्वी यादव? जो कुछ कहते मेरा तेजस्वी सरकार बने। अपना घर में विवाद चल रहल छै, मारे ओकरा की करत? घरक दिक्कत सम्हारते की राज सम्हारते? जो होते मेरे राज बढ़िया संभालते। अच्छा लागि रहल है अहाँके? लाग रहल है। तऽ कतेक युवा उम्मीद छै, युवा के पूरा सहयोग ओकरा होते। कतेक उम्मीद लागि रहल है जे छै कि पूरा सहयोग करते उ। जी, की की कहि रहल छलै अहाँ? धीरे धीरे देख रहे आदमी भरता जा रहा कहाँ है। से लिए, कहाँ से लिए? बगल से, गांव के बगल से आए हैं, प्रोग्राम के बगल से। क्या नाम है गाँव का, की नाम है? अरेर गांव से आए हैं। अच्छा, तऽ बीजेपी से सबसे 3 गुना आइ जाउ छै। अहाँ कतऽ से आयल छियै? जी। अहाँ कहाँ से आयल छियै? बगले बेनीपट्टी से। की लागि रहल है एहि बेर, केना की रहते? वे तेजस्वी के सरकार बनते, दूसरा कोई चारा नहीं है। अहाँके प्रत्याशी ठीक छथि? बहुत अच्छा आदमी है रूपन झा जी। हाँ। बहुत गुड आदमी है, न कभी वो जीता है, न कभी हारा है, न कभी वो खड़ा हुआ था। हम लोग का पानी का जो परेशानी हुआ था नल जल का, इसमें अपने तरफ से हम लोग के यहाँ पूरे पंचायत में 3 महीना तक अपना खर्च से, अपना जेबी से हर पंचायत में पानी दिया है। वही पानी का गुण गा करके हम लोग उम्मीदवार बना है। एखन जे सरकार छलैया जी। ओ कतेक काज केलकै? गाँव सबमे घुमलियै तऽ लोक अहाँके जे घुमलियै से कहि रहल छी जे 10,000 रुपैआ के चर्चा भऽ रहल छै, तऽ पेंशन के चर्चा। अहाँके पेंशन उम्र कते अहाँके? हमारा तो उम्र तो 52 बरस है। 8 साल बाकी, अहाँके नहि भेटला पेंशन? नहि मिलल। तऽ बाकी लोक सबके तऽ बहुत चर्चा केने छै जे एहि बेर तऽ नीतीश कुमार एकदम एना। नीतीश कुमार जी 10,000 रुपया जो महिला को दिया है, हमारे घर में 5 लेडीज है, एक को नहीं दिया, 4 को 40,000 आयल नहीं हो? नहीं, एक आदमी को 10,000 मिला है और 4 आदमी को नहीं मिला है, तो एक आदमी का वोट से देने से नीतीश कुमार जीत जीत जाएंगे। तऽ वो एक गोटा जे छै तिनकर मोन छै जे हम दी नीतीश कुमार के। जी, हम लोग इस बार नीतीश का नहि, सरकार हम जे बनाएंगे। कहलहुँ से नहि बुझलियै। जी। जेना जिनका एक गोटा के भेटलै या ओ पैसा। जी, वो भी नहीं देने जा रहे हैं, वो भी तेजस्वी को वोट करेंगे। अच्छा, की की कहलियै अहाँके? अहाँ कहाँ से आयल छी? बेनीपट्टी से। बेहटे से छियै अहूँ? तऽ अहाँ की लागि रहल है? एकदम हम तो मेले की लग रहा है, बदलाव होना चाहिए इस बार। बिल्कुल बदलाव होना चाहिए। तऽ आरो अपने सब बतेबै, एतऽ के जतेक लोक सब छथिन हुनका सबसँ हाल पूछै छियै। आबि रहल छी हम, फेर आबि रहल छी। तऽ एतऽ ठीक छै, लोक के लग कहि रहल छथिन जे एतऽ छै लोक बैसल, ओतऽ छै, लेकिन एहिठमन जे छै से अहाँ देख सकै छियै जे की केना छै। लोक प्रत्याशी के समर्थनो दऽ रहल छथिन। बहुत गोटा के इहो नहि एतऽ बुझल छै जे हम किनका देखऽ लए एलियै, किनका से भेंट करऽ लए एलियै। अहाँ कहाँ से आयल छी? कहाँ से आयल छी अहाँ सब? कहाँ से लियै? हम सब बसैठ से। तऽ बसैठ में तऽ अहाँके अमित शाह आबि रहल छै। तो हमरा अमित शाह से मतलब नहीं नहीं है। अच्छा। हमरा राहुल गांधी से मतलब है, ईएसपी से मतलब है। तऽ आइ के आबि रहल छै? प्रियंका गांधी, प्रियंका गांधी। अहाँके जे प्रत्याशी है हुनकर सब समर्थन लेल प्रचार लेल आबि रहल छै, अहाँ से कतेक उम्मीद है हुनका से? हमरा उम्मीद है पूरा है, पूरा उम्मीद है कि हम एकरा निकाल लेबै। की सब वादा मतलब केलथि है ओ जैसे हर वादा को पूरा करता है। वादा की छै? जो कहने है वो पूरा करता है। वादा किछु याद नहीं है? वादा वो याद है, यानी कि कहने से कोई फायदा नहीं है, लेकिन जो कहे है वो करे है, जो करे कहे है नहीं वो कर दे है। वएह तऽ पूछि रहल छी की कहलक। जो कहे है, कहे दिल को दे दे तो दे दे है, दिल कहे है हम कर देब तो कह देते, कर देते। तऽ पहिले एक दू गोटा हमरा कहले था जे कांग्रेस टाइम में भावना झा के ठीक काज केने रहे, जे हिनकर समर्थन छै, स्वाभाविक छै जे बसते, तऽ जहन हुनका से ओते खुश रहे तऽ हुनका टिकट काटि के फेर हिनका देलकै, ई काज करता हिनको टिकट काटि के पार्टी ककरो आर दऽ देतै, तऽ फेर अहाँ सबके की रहल? ई रहले नहीं, लेकिन जो रहे है वो करे है, बुझला ना, जो रहे है वो करे है। नहीं किया। केलकै या। तऽ महिला सब में की छै? अहाँके घर दुआर के जे महिला सब छै अगल बगल के, तऽ बड़ा सुनलियै जे खुश छै, 10,000 रुपया एलै खाता में। ओ तो 10,000 के वैल्यू नहीं दे है वो सब। वो 10,000 के वैल्यू महिला सब नहीं दे है। नहि दै छै, पैसा राखि लेबै। पैसा रख। पैसा रखे है लेकिन वैल्यू नहीं दे है, वैल्यू देते लेकिन वो काज टाइम पे करते नहीं तो बहुत वैल्यू देते, लेकिन टाइम पे नहीं देलकै, वो अपना टाइम पे युवा छै, इम्हर आउ, इम्हर आउ, मैदान में आउ अहाँ। वो अपना टाइम पे देलकै नहीं, एहि के लेल वैल्यू नहीं है। की नाम है अहाँके? दिलीप कुमार सहनी। कहाँ से आयल छी? बलाइन से। तऽ अहाँ किनका देबै, मुकेश सहनी के? मुकेश सहनी के पूरा समर्थन, वीआईपी महागठबंधन। तऽ पछिला बेर जेना ओ दोसर में रहैत, फेर एहि बेर छै तऽ जाहिमे ओ जेथिन ताहिमे जेबै, जाति पर दऽ रहल छै कि काज पर दऽ रहल छै? एकदम महागठबंधन के छै, कोनो हमर नेता दल बदलू नेता नहीं है, एकदम महागठबंधन के सपोर्ट में फुल्ली सपोर्ट है छै, ओहि ला बहुत कुर्बानी देलकै है ओ। तऽ युवा सबके लेल की एहन लागि रहल है जे करतै गवर्नमेंट या फिर पहिला नहि केलकै? पूरा काम गवर्नमेंट के छै कि युवा के जगह युवा के रोजगार दो, रोजगार सबसे बड़ा मुद्दा छै ई। बिहार में सबसे बड़ा मुद्दा रोजगार छै, रोजगार होबाक चाही, फैक्ट्री लगबाक चाही, जे प्लान जे भऽ रहल छै, हम युवा जे अहाँ भटक केकरा रहल से प्रेरित छी? अहाँ अपन कोन नेता से प्रेरित छी? बिहार में जेना काटा नेता है महागठबंधन के, तेजस्वी यादव, मुकेश सहनी। हम तेजस्वी यादव, मुकेश सहनी दुनू के फैन छी। दुनू के छी। आइ जे आबि रहल छी तिनकर? एकदम जय जय छै। अहाँके की नाम भेल भाई? मोहम्मद नौशाद। अहाँ किनकर? एतऽ छी तऽ ठीक छी, इनके वे पट्टो पहिरने छी, बाकी कैला? अरे प्रियंका झा को देखना। किनको? प्रियंका झा को। किनको? प्रियंका झा? प्रियंका झा है? नहीं, ये गांधी। झा बोल रहे हैं। हम लोग रूपन झा को वोट सपोर्ट करेंगे। अच्छा, क्यों करेंगे? ये तो कारण होना चाहिए ना, ताकि दिखाएं हम लोग भी। भरोसा है उन पे, काम काम करेगा। परिवर्तन चाहते हैं हम लोग, परिवर्तन चाह रहे हैं, परिवर्तन होना चाहिए। होगा, है संभव? हाँ होगा, 100% होगा। सबसे बड़ी बात है कि रोजगार चाहिए, जो बेरोजगार पढ़ लिख करके भी काफी लोग ऐसे घूम रहे हैं, जॉब मिल नहीं पा रहा है, और तेजस्वी जी से मुझे उम्मीद है कि उनकी सरकार बनती है तो वो जरूर सबको मौका देंगे, इसलिए इस बार सिर्फ बेनीपट्टी ही का बेटा रूपम झा जी ही जीतना चाहिए इस क्षेत्र से। तऽ एखन जेना अहाँ युवा छी, हम घुमि रहल छी क्षेत्र, अहूँ घुमल हैब, तऽ अहाँके की लागि रहल है? एकदम ईमानदारी से बाजब, जे पहिले जे छलथि से जीतता या फिर आरो निर्दलीय में कए गोटा छथिन से जीतता? देखिए, इस बार घूमने पे ये ऐसा लग रहा है, हम लोग मलमल मेरा घर हुआ, हम लोग उस दिन भी काफी नरार उरार के तरफ तमाम गए हुए भी थे, तो जहां तक अभी इस बार का हवा लग रहा है कुछ अलग ही लग रहा है पिछले इलेक्शन की बात करें तो। हालांकि पिछले इलेक्शन में लग रहा था कि थोड़ा सा 50-50 कह सकते हैं, लेकिन इस बार कहीं ना कहीं लहर जो है लालटेन छाप का है और 80-20 कह सकते हैं इसको। अतः लोग लालटेन पर देते वोट की कांग्रेस की अपन जो प्रत्याशी छथिन हुनकर देते वोट? बिल्कुल, कांग्रेस के प्रत्याशी जो है रूपम झा जी, जिनका हाथ छाप है इस तरफ से, और उनको ही देगा वोट दिया जाएगा। अहाँ की नाम भेल? बाजू बाजू। खैनी देने छी? अरे ठीक दियौ, नहि कोनो दिक्कत छै। की पूरा एकदम झंडा तंडा पूरा। आज जो कहते हैं बचौल साहब कि हम विकास कर दिए, सुने सुने, आज बचौल साहब हम लोग को विधायक थे, अब विकास कर रहे विकास के नाम पे, तो हम लोग के पैर में चप्पल है है? अब गरीब आदमी जींस तऽ पहिरने छियै 600-700 के। तेरे पैर छीन के पहन के आए हैं, चुरा के ले आए। हम भाई से मांगे तो दे दिया है। गरीब लोग, फकीर आदमी कहाँ से लाएंगे, कहाँ से लाएंगे? आज कहते बचौल कि हम रोड बनवा दिए हैं 9 नंबर में, रघुपुरा पंचायत में 9 नंबर में रोड बनवा दिए। कहाँ रोड बनवाए, कहाँ? आज डिलीवरी वाले आदमी अगर डिलीवरी जो रहता है, डिलीवरी अगर हमारी माँ बहन भाई भाई जो भी डिलीवरी से रहता है ना, अगर वो परसेंट चल रहा है तो 9 नंबर पंचायत में डिलीवरी से वही जगह पे पैदा हो जाएगा, जगह पे। तऽ ई एता तऽ ई सब करता, घरे लग हॉस्पिटल भऽ जाता। कहाँ है एखन जे आयत? सुनिए सुनिए सर, 5 साल से बचौल था, ये विकास नहीं होना चाहिए। अहाँके बचौल तऽ अहाँ कते साल छी से कहू? हम 75 साल चाहिए। अच्छा, तऽ एतऽ किनकर समर्थन ले ले? तऽ एतऽ के सब आबि रहल, कोन कोन नेता आबि रहल है? कृपल झा, कृपल झा, प्रीतम झा। बुझलिए, आइ हम जे जे बचौल के विधायक जे छै हमरा देखियौ, ई आइ जे छै बिस्फी क्षेत्र के पंचायत विधायक बचौल साहब, ई बचौल साहब जे कहलकै पूरा पंचायत में घर घर में घर देलिए, रोड बनबेलिए, लैट्रिन करबेलिए, सब चीज करबेलिए। कहाँ करबेलिए कहिए, कहाँ करबेलिए? इधर बड़ा बड़ा नीक लागल, चश्मा तश्मा एकदम गजब। अरे नीक लागे बात नहि छै, चश्मा लगा लेलकै, हम टोपी पहले नीक नहि होइ छै। लेकिन खाली चप्पले नहीं। विकास चाहिए, विकास, विकास चाहिए। सुनिए, विकास चाहिए। ई चश्मा पे लगाना पैसे से, ई टोपी लगल अपना पैसा से कमा के लगलकै है। सरकार कुछ योजना देलकै? एखन के सरकार फ्री में चश्मा दे थी की? हाँ? आ, मतलब एखन जे एतै सरकार देतै, फिर चश्मो देतै? हाँ देतै, चश्मा देतै फ्री। हमरा सबके रोजगार, हमरा रोजगार पलान बिहार से पलान जाना चाहिए। इस बार तेजस्वी सरकार आएगा तो आएगा, कोई नहीं रोक सकता है। हम लोग का रोजगार, हम लोग का देखो, ये गरीब भाई से ये जैसे अपने परिवार के छोड़ के बाहर, सुनू सुनू, ई परिवार भाई छोड़ के जाए छै, ई भाई परिवार छोड़ के, ई भाई परिवार छोड़ के। अरे कोई के शौक छै कि माँ बुरी छै, हम ओकरा साथ रहू, की गलत कहै छी? ई छठ पूजा छै, छठ पूजा करबै, दिवाली छै, दिवाली मनायब, की रोजगार छै? छै रोजगार? हाँ? छै रोजगार? सरकार सुनू, ए सुनू भाई, ए सुनू। भाई के, भाई के दर्द आज के हम रोए छियै, भाई के दर्द के लेल हम रोए भाई के बाजे नहीं छी, बाजे नहीं। भाई के ने- भाई के दर्द के जानै छी, भाई के दर्द के जानै छी। ई भाई जे छै- भाई के, भाई के बाजू। की कह रहल छलियै? कहलिए इस बार तेजस्वी सरकार को कोई नहीं रोक सके, कहलिए कोई नहीं रोक सके तो कोई नहीं रोक सके बिहार में। इस बार तेजस्वी सरकार आएगा तो आएगा। सिर्फ विकास, विकास की बात हो रही है, विकास की बात कर रहे हैं। इस बार विकास भी होगा। बिहार में सबसे बड़ा मुद्दा जो है वो बेरोजगार का है। हमारा युवा नेता तेजस्वी यादव रोजगार की बात करते हैं। बीजेपी जो है नेता एक भी तीन साल है, तीन साल रोजगार कितना रोजगार की दिया है? बात करना पसंद नहीं कर रहे हैं। हमारा नेता हमेशा रोजगार की बात कर रहे हैं, रोजगार की बात कर रहे हैं। युवाओं को रोजगार रोजगार पर हर जाति, हर जाति तेजस्वी सरकार। इस बार अहम मुद्दा रहेगा रोजगार, बेरोजगारी के खिलाफ रहेगा। हमें 5 किलो अनाज नहीं चाहिए। अभी जो वोट खरीदने के लिए मेरा कौन खरीदता, के खरीदै छै वोट? हम बीजेपी वाले वोट खरीदता है। अतऽ केना एलियै एखन? एतऽ एलियै जे वोट गवा के हम सब हाथ छाप के वोट देबै। 400 रुपया केना पता लागल, मतलब की बात छै? 400 रुपया वृद्धा पेंशन के छलै, 1200 रुपया कऽ देलकै। ताहि लऽ कऽ वोट खरीद रहल छै ओ, ताहि लऽ कऽ हम सब वोट नहि देबै। कथी पर देबै? चाहे युवा के ले अहाँ की पर? हम सब हाथ छाप के वोट देबै। युवा के लिए, युवा के लिए हम सब हाथ छाप के वोट देबै।